मुखिया जे एहि टोलामे कहियो अयबो नहि केलै बोलहो लए ने। नहि, कहियो नहि एलै, हमरा सब अङ्गना नहि एलै, हमरा सब गाम पर नहि एलै। अभी भोटोमे ठड़ा है तऽ नहि मांगै लए एलै कहियो नहि। किया किया गरमायल छी मुखिया जी? गरमेबे नहि, हमरा आरके किछु नहि दैया, गरीब छी, घर दुआर सबटा टूटल फूटल है, कोइ नहि किछो दैया तऽ नहि कहबै। इंदिरा आवास भेटल छै अहाँ? नहि, किछो नहि, किछो नहि, नहि कहियो नहि। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कर रहल छी मिथिला मिररमे। हमरा सभक जे पंचायत चुनाव विशेष कार्यक्रम अइ कहियो मुखिया जी, ओ लगातार जे छै से अपन यात्रा पर अग्रसर अछि। जेना जेना प्रखंड दर प्रखंड चुनाव भेल जा रहल छै, हमरा सब दोसर प्रखंड दिस, दोसर पंचायत, दोसर गाँव दिस जे छै से अग्रसरित भऽ रहल छी। एखन हमरा सब खजौलीमे छी। खजौलीके ई इनरवा पंचायत छै। इनरवा पंचायतके बेलाकोठी गाँव छै, जाहिठाम 5 नम्बर आओर 6 नम्बर दुनू रस्ताके ओहि कात 5, एहि कात 6, तऽ एकरा मिझरायल जे छै से ई वार्ड कहि सकै छियै। 5 6 के लोकसभ एहिठाम छथि आओर हिनका सभक जे 5 सालके जे कार्यकाल रहलनि हेँ मुखिया जीके, जाहिमे मुखिया जी जे एहिठामसँ रानी देवी छथिन, ओ कोन तरहक काज केलखिन हेँ, 5 साल केहन काज रहलै। कारण पिछला जे पंचवर्षीय रहलैए ओहिमे बहुत रास फंड एलै, मनरेगामे बड्ड काज भेलैए। ओहिके बाद नल जल जे छै से सात निश्चय योजनाके एकटा बहुत बड़का योजना छलै, तऽ तकर क्रियान्वयन कतेक बढ़िआँसँ भेलै, की केना भेलै, एहि चीजपर हमरा सब बातचीत करब। लेकिन ओहिसँ पहिले अपने लोकनिसँ एकटा विनम्र आग्रह करैत छी जे बेर बेर जे अपने लोकनि हमरा सबके फोन करैत छी जे हमरा ओहिठाम आबि जाउ, हमरा ओहिठाम आबि जाउ, तकरा पर कनेक विराम लगायल जाय। अहाँ सभक जे स्नेह अइ, जे प्रेम अइ, ओहि अथाह जन समर्थनके हमरा सब सलाम करै छी, प्रणाम करैत छी। मुदा जँ दिन भरि हमसब फोने रिसीव करैत रहब तऽ फेर हमसब रिपोर्टिंग कखन करबै? चली हमसब बात करब, लेकिन ओहिसँ पूर्व एकटा चीज आओर कहि दी, जँ चैनल जँ यूट्यूब पर देखैत हैब तऽ अधिकाधिक ओकरा जे छै से सब्सक्राइब कऽ देबै, आओर फेसबुक पर जँ देख रहल हैब तऽ ओकरा लाइक आओर शेयर अवश्य करी। किछु जनता सब छथि, किछु पुरुष, किछु महिला, पूरा समवेतमे जे छै से एहिठाम छथि आओर हिनका सबसँ जे छै से हम बातचीत करबाक कोशिश करबनि। की नाम भेल अहाँके? मुनेश्वरी देवी। 5 सालके जे मुखिया जीके समय रहलनि हेँ, ओहिमे की सब भेटलै अहाँ सब? किछो नहि हमरा आरके देलक, किछु कहीं नहि। किछु नहि? किछु। मतलब एना केना भऽ सकै छै जे 5 सालमे किछु भेटबे नहि कयल? किछो नहि देलकै। एकटा नल जल हइ तऽ हइ, नहि तऽ आर किछो नहि हइ, किछो नहि। मतलब नल जल, नल जलमे जे छै से पानि अबै छै? हँ, पानि अबै हइ। नल जलमे पानि? हँ, पानि अबै हइ। कए बेरके पानि अबै छै? 3 बेर। 3 बेर पानि अबै छै। आ कतेक दिनसँ? कते दिनसँ होइत हेतै? सालसँ ऊपर। हँ। पानि पीबै वला रहै छै? हँ हँ, पियैवला हइ पानि। ई जे केओ गोटा कहै छै जे हमरा सब सिर्फ नेगेटिव प्रोपोगंडा करै छी या नकारात्मक न्यूज लऽ कऽ अबै छी, तिनका सभक लेल जे हमरा सब नहि मुखियासँ एखन बात केलियनि हेँ, नहि जे केओ गोटा अपोजिशनमे ठाढ़ भेला हेँ तिनकासँ बात केलियनि हेँ, ई जनता सब पहिले कहलनि हेँ जे हमरा किछु नहि भेटल। नल जल छै, 3 बेर पानि आबि रहल छै, पानि पीबैवला छै, 1 सालसँ आबि रहल छै। तऽ एहि चीजके जे छै से नोट कयल जाय। राशन कार्ड छै? हँ। Ration card? हँ। तऽ कोन ललका? ललका छै तऽ 5 किलोके भेटैत हेतै? हँ। 5 किलो। हँ। ओहिसँ ओहिमे की पूरा 5 किलो भेटैया या कमी? काटि लीही। कते कटै छै? कते कटैत हेतै? 1 किलो। 1 किलो, एक मतलब 1 यूनिट पर 5 किलोमे 1 किलो। हँ। तऽ ई शिकायत लऽ कऽ नहि जाइ छनि किनको लग? हमरा आरके कोनो मजरे नहि करै हइ। कोनो मजर नहि? नहि। अच्छा, तऽ ई शौचालय सब, पैखाना तैखाना बनबै वाला जे घर सब? नहि, किछो नहि देने छै, किछु नहि। तऽ अहाँ बनेने छियै अपन पैखाना? अहाँके बनल अइ कोनो घर? हमरा हेबे नहि करत, हम बनेबै कतऽसँ? अहाँके नहि यऽ। हँ। आओर ताहिके बाद कोनो जे ई मजदूरी सब मनरेगा सबमे ई सब ताहि सबमे किछु काज ताज भेटलै अहाँ सबके? नहि, किछो नहि, किछो नहि। किछो नहि। अच्छा, एम्हर पोल पर लाइट सब कतौ लागल छै? नहि, एम्हरे हैया ओहिठिन मंदिर लग। मंदिर पर लागल। हँ। हम सहयोगी कहबनि जे बातचीत करिते करिते जे छै से कनेक ऊपरमे सेहो एस्टाब्लिश करथि। आओर किछु गोटा एहिठाम छथि, तिनको सबसँ जे छै से हम बातचीत करबाक कोशिश करै छी। की नाम अइ अहाँके? अमृता देवी। अच्छा, तऽ अहाँ सब नया छी तऽ अहाँ सबके राशन कार्ड छै? हँ छै, अकेले के नाम छै। हँ। अच्छा, तऽ कए गोटा छियै? हम 5 कोइ छियै। अच्छा, 5 गोटामे 1 गोटाके किनका नामसँ छनि राशन कार्ड? से अमृता देवी से। अहाँके नाम? हँ। आओर किनका किनका नामसँ नहि छनि? बौआके नामसँ नहि छै, पतिके नामसँ नहि छै, बौआ 3टा बौआ है, ककरो नामसँ नहि छै। ओ सब अप्लाई केने छलियै? हँ, केने छलियै, देने छियै अप्लाई कऽ कऽ, नहि देल। कहिया कहिया केने रहियै? इएह 2 महीना भऽ गेलै। हँ। तहन तऽ टाइम लगतै। अच्छा, आओर मुखिया जीके कार्यकालके केहन देखै छियनि, 5 सालके कार्यकालके? नहि, हमरा सबके नहि किछो दै छै, नहि किछो अथी करै छै, तऽ कथी देखबै? तऽ नहि, नहि किछोमे की सेहो तऽ बुझऽ चाहबै ने। मानि लिअ घरके लेल मतलब किछु नहि, नहि कॉलोनी मिलै छै, नहि किछो, कोनो अथीमे कोनो बुझबे नहि करै छै किछो। शौचालय बनेने छियै अहाँ? नहि, नहि। मिलबे नहि कयल है तऽ कतऽ मिल अथी करबै। अहाँके की नाम अइ? उषा देवी। उषा देवी। अहाँके बनल छै शौचालय? नहि है बनल। अच्छा, नहि बनल छै। आओर घर तर भेटल छै? घर भेटल है इंदिरा आवास पतिके नाम पर विकलांग कोटा वाला। अच्छा, विकलांग वाला। कहिया कहिया भेटल रहै? 2-3 साल पहिले भेटल। 3 साल। 75,000 वाला? 95,000 वाला। अच्छा, 95,000 वाला भेटल रहै। तऽ घूसो तूस लागल रहै एहिमे? नहि, घूस तूस नहि लागल। नहि, घूस तूस नहि लागल छै। तऽ एहि मुखिया जीके जे छै से काजके केहन देखै छियनि? अहाँके तऽ घरो तरो जे छै से दिएलनि हेँ, तऽ हिनका केहन कार्यकालके देखै छियै? मुखिया जे एहि टोलामे कहियो अयबो नहि केलै बोलहो लए ने। नहि, कहियो नहि एलै। हमरा सब अङ्गना नहि एलै। हमरा सब गाम पर नहि एलै। अभी भोटोमे ठड़ा है तऽ नहि मांगै लए एलै कहियो नहि। किया किया गरमायल छी मुखिया जी? गरमेबे नहि, हमरा आरके किछु नहि दैया, गरीब छी, घर दुआर सबटा टूटल फूटल है, कोइ नहि किछो दैया तऽ नहि कहबै। इंदिरा आवास भेटल छै अहाँ? नहि, किछो नहि, किछो नहि, नहि कहियो नहि, किछु नहि देने है। कहऽ लए गेलियनि कहियो मुखिया जी? आ हम जाइ है तऽ हमरा आरके मोजरे नहि करै है। किया की कहै छथि मोजर नहि करै छथि से बोलू। कहै चिन्हबे नहि करै छी, खाली वोट लै लए आउ तऽ चिन्है है। आ ई जे कहै छै जे चिन्हबे नहि करै छी, तऽ वोट तऽ अहीं सब देने हेबै ने, तखने ने जितला। हँ, तऽ नहि दही अबै तऽ कहै गोर लगै छी, आब हमही आर गोर लगै तैयो ने बातके कोन मोजर करै है। मतलब जखन चुनाव जितबाक रहै छनि तखन अहाँके गोर लगै छथि, आ ताहिके बाद अहाँ गोर लगऽ जाइ छियनि तऽ चिन्हबे नहि करै। चिन्हबे नहि करै है। आओर किछु एहिठाम लोकसभ छथि। की नाम भेलै अहाँ? की कहै छलियै? शीला देवी। हँ। की कहै छलियै अहाँ? मुखिया जी कहै छथिन। मुखिया जी कथी कहै है, ई कोयरी सब वोट नहि देलक 6 नंबर वार्ड के, 5 नंबर वार्ड के, तऽ कुछो नहि करबै एकरा आरके। दोसर कोइ सब वोट देलक तऽ जितली, कोयरी के नहि करबै काम, से कहै। कोनो सुनवाइ नहि, मुखिया जी के कह जाइ किछो तऽ कोनो वैल्यू नहि एहि लोकके। अहाँ सबके राशन कार्ड सब छै किछु? हँ, है राशन कार्ड देने। हँ, पहिले मुखिया बनल से देने है, सुधीर मुखिया देने है बहुत दिन। अच्छा। सुधीर मुखिया, ई मुखिया जे झबर मुखिया रानी देवी से कहे, बोले हमरा वोट नहि देलियै अहाँ सब, कुछो कोनो सुनवाइ नहि, कुछो नहि करै है। बोले नहि करब, 6 नंबर 5 नंबर वार्ड के वोट नहि देलक, दोसर कोइ देलक। किछु आओर लोकसभ हमरा सङ्गे छथि। की नाम अइ अहाँके? राम प्यार देवी। की की भेलै? की मुखिया जी के की कहै छथिन? हमरा सब उनके अथी जे बनौने छै, लेटरिन बनौने छै, से एको ने पाइ कौड़ी कुछो नहि देने छै। अच्छा, लेटरिन बनेने छियै अहाँ? हँ, 3 गो। अच्छा, 3 गो बनेने छियै। देखियौ, ओहिमे 2 तरहक बात छै। एतेक बहुत गोटा एहिमे कहलनि हेँ जे हमरा नहि बनल अइ। इहो एकटा दलील भऽ सकै छै जे शौचालय बनबैके लेल जे 12,000 टाका भेटै छै ताहिमे तऽ 2,000 टाका वार्ड मेम्बर सब लऽ जाइ छथि या मुखिया सब लऽ जाइ छथि। ई पूरा बिहारमे जे छै से कथित रूपसँ एहन तरहक बात निकलि कऽ अबै छै, ई ट्रेंड छै एकटा। लेकिन उएह सब कहै छथिन जे पहिले बनाबऽ पड़ै छै ताहिके बाद देल जाइ छै। तऽ ई कहि रहल छै जे हमरा लग 3टा शौचालय अइ, लेकिन तकर पैसा जे छै एको 3 गो मे एको नहि देने है। अप्लाई केने छियै ओकरा लेल? नहि। अप्लाई मतलब हेबे नहि होइ है, बोलो अप्लाई बोलो हेबे नहि होइ है अखन। अच्छा। से सब कहला मुखिया सब अखन। आओर कोनो आवास तवास, प्रधानमंत्री आवास सब किछु भेटल छै? ना, हमरा तऽ देने छथिन, हमरा बेटा के राशन कार्ड है ने किछो, पोता पोती हमर ढेरवा भऽ गेल तऽ ने कोनो किछो नहि दैया। इंदिरा आवास में पैसा भेटल रहै कहियो? हमरा देने है। कहिया भेटल रहै? हमरा ओ 70,000 वाला है। अच्छा। हाँ। से भेटल तऽ ओ। अच्छा अच्छा, अहाँ की कहै छलियै? 5 सालसँ सर अथी भरि कऽ दै छियै राशन कार्डके, अखन तक नहि सर देलकैया। की भऽ रहल छै? की समस्या भऽ रहल छै? कए बेरसँ भरि भरि कऽ दै छियै आ देबे नहि करै हइ, बुझलखिन। ब्लॉकोमे ओहि दिना जमा केलियै, बहुत ब्लॉकोमे बा मधुबनियोमे जमा केलियै तऽ सर नहि देलकै। मुखियाके कहने छलियै ने जे हमरा सबके? हँ, कहने छलियै। कहै हमरा पते नहि हइ, आइ काल्हि करै हइ, देबे नहि करै हइ। देखियौ, 2 तरहक काज होइ छै। एकटा काज होइ छै जे जमीन पर अननाइ, आओर एकटा होइ छै जनताके मध्य जे छै से ओकर दुख दर्द सहनाइ। कारण एहि दुआरे जे बहुत रास काज अहाँ जब जनप्रतिनिधि नहियो छी तैयो करायल जा सकैए, आओर जँ जनप्रतिनिधि छी तहन तऽ दुगुना तेजीसँ जे छै से ओ काज करायल जा सकैत छै। लेकिन दुर्भाग्य ई छै जे एहिठुनका चाहे सांसद होथि वा मुखिया होथि, एक बेर सत्ता पाबि गेलाके बाद जे छै से 5 साल तक हुनका सिर्फ आओर सिर्फ मलाई खेबाक रहै छनि, आओर ओहि चीजके जे मिठास छै तकरा रसास्वादनमे ओसभ 5 साल बिगाड़ि दै छथिन, बिता दै छथिन। जँ 50% काज हेतै तऽ काज देखेतै। केओ गोटा कहलनि जे अहाँसभ 50% किया कहि रहल छी? तऽ ओ एहि दुआरे कहि रहल छियै जे हमसभ जमीनपर टहलै छियै, जतऽ 1% काज नहि भेल छै ततऽ जँ 50% काज हेतै तऽ ओ तऽ अनेरे देखाए लगतै। यकीन मानू जे बहुतायत एहन पंचायत छै जतऽ काज भेबे नहि केलैए। किछु गोटा कहै छै जे अहाँसभ जाकऽ अहाँ व्यक्तिगत सवाल पूछै छियै, घर भेटल, शौचालय भेटल। ई व्यक्तिगत सवाल नहि छै। जँ गलीके हाल देखबै तऽ गली उएह छै। 98% पंचायतमे हम अहाँके चैलेंज दऽ कऽ कहि रहल छी जे जँ रोड छै तऽ गली नहि छै। जँ एहि बातके केओ गोटा खण्डन कऽ देथि तऽ हम स्वीकार कऽ लेबनि। जँ काज हेतै तऽ काज देखेतै। तऽ कुल मिला कऽ एहिठुनका लोक सबसँ जे छै से हमरा सब बातचीत कऽ रहल छी, अलग अलग तरहक जे छै से हिनका सबके बातचीत छनि। की नाम भेलै गोसाई अहाँके? चंदेश्वर सिंह। तऽ की मुखिया जी के जे कार्यकाल छनि तकरा 5 साल के केना देख रहल? नहि, हमरा सबके किछु नहि देलनि, किछु नहि अभी तक। अच्छा, मतलब किछु नहि मे की सब होइ छै से कने जानऽ चाहै छी। एकटा बच्चाके साँपो काटि लेलकै, सूचनो देलियनि, फोन केलियनि, अखन तक जे है से ओहि बच्चो जे है नहि देखऽ एलखिन। हमरा सब जे है से एकटा रुपैआ नहि देलखिन, दाह संस्कार कऽ देलियै तैयो फरछाही नहि कहियो देखऽ देलखिन। अच्छा, कते उम्र रहै बच्चाके? लगभग जे है से 12 साल। लड़का रहै कि लड़की? लड़की रहै सर। लड़की छलै। कतऽ काटि लेलकै साँप? एहि धनहाबादमे। हँ। तऽ मतलब ओ ओहि ओतेक टा घटनाके बाद एबो नहि केलक? एबो नहि केलखिन। हँ, नहिए एलखिन। की सरपञ्च साहब आयल रहथिन आ ओ अपने नहि एलखिन। एकोटा रुपैयो जे कहै छलियै अहाँ? कहै छलियै पुरना मुखिया सुधीर मुखिया एलै, झबर मुखियाके फोन कर कर रहि गेलै, नहि एलै। ओ बच्चा जकर बच्चा रहै ओ तऽ ओकरोसँ कहलकै एहि पंचायतमे पाइ हइ तऽ 1500 रुपैआ देल जेतै दाग संस्कार लए, लेकिन सेहो तक नहि देलकै। मतलब दाह संस्कार वाला 12 साल के बच्चा के सेहो पैसा राखि लेलकै? राखि लेलकै, नहि देलकै। कहलकै पंचायतमे हइ तऽ ताले दौ 1500 रुपैआ, ओ पुरना मुखिया कहलकै, लेकिन ई मुखिया नहि देलकै, नहि देलकै। तऽ अहाँके पेंशन तेंशन भेटैए? पेंशन भेटैए सर। कते दिनसँ भेटैए? लगभग 3-4 सालसँ। 3-4 सालसँ भेटैए। पूर्वमे कहियो प्रधानमंत्री आवास तऽ एखन शुरू भेलै, इंदिरा आवास सब कहियो भेटल छै? नहि, हमरा नहि भेटल ग। नहि, आब मरबै तब बुझा देथिन। अच्छा, तऽ मतलब एहिमे जे छै से मुखिया जी की कहै छथि? कोनो हमरा सबके मोदी नहि करै छथिन तऽ की कहियनि जाकऽ? एखन तऽ वोटके समय छै, तऽ अबै छथि वोट तोट मङ्गै लए? नहि, एखन नहि अबै छथि, एहि दुआरे कि हमरा सबके नहि किछो देने छथि तऽ नहि अबै छथि अपन। हँ, अपन जे हइ से मुँह गढ़ासँ बात केलनि, एम्हर गरीबहाके के पूछै हइ आब? तऽ रोड तोड बनेलखिन हेँ? कोनो रोड नहि बनलखिन, एकटा जे हइ से टोलामे के बनौलखिन हेँ, ताहिके बाद जे हइ से कोनो रोड तोड नहि बनौलखिन हेँ। अच्छा, तऽ मतलब नल जलके जे पानि छै से आबि रहल छै ठीक ठाक? हँ, आबि रहल हइ ठीक ठाक। हँ, ताहिमे ई जे छै से पूरा गाँवमे आबि रहल छै कि से 5-6 वार्डेमे टा मे? 5-6 वार्डमे अबै हइ, बाँकी नहि अबै हइ। बाँकी आओर वार्ड सबमे नहि अबै छै? नहि। तऽ एहिमे जे छै से दुनू तरहक बात छै, जे वार्ड पंच एहिठुनका जे वार्ड मेम्बर छथि तऽ ताहिमे जँ ई नल जलके क्रियान्वयन सहीसँ भेलैए तऽ ई हुनकर जस छनि, कारण जे नल जलके जे बहुतायत काज छै ओ वार्ड मेम्बर लोकनिके हाथमे छनि। अहाँके की नाम अइ? रुक्मिणी कुमारी। अहाँके छै राशन कार्ड सब अइ? हमरा कुछो नहि है। राशन कार्ड नहि, विकलांग। अच्छा अच्छा, तऽ फेर मुखिया जी से जे छै से बात केलियनि जे हमरा राशन कार्ड नहि? नहि करै छी तऽ कथी बात करियै, कुछो नहि भेटै, नहि मटिया तेल, नहि राशन, नहि कुछो नहि। तऽ ई लॉकडाउनमे जे एते फ्री वाला सब भेटल छलै सेहो सब नहि भेटल है? हँ, खाली हमरा सासू माँके भेटै, आओर ककरो नहि। कए गोटा छियै परिवारमे? परिवारमे हम छियै 4 गोटा। 4 गोटा, तऽ 1 गोटाके मात्र राशन कार्ड छै? नहि, 4 गोटामे छै, ककरो नहि। परिवारमे हमरा मिलबे नहि करै, हमरा मम्मी पापाके मिलै, हमरा आरके नहि मिलै। अच्छा, तऽ हुनका दुनू गोटाके कए किलोके भेटै छै? आ ककरा? हमर मम्मी पापाके कए किलो मिलै? 5। नाम काटि देलकै। जमामे 18-19 किलो भेटैत है। हँ। की अहाँ की कहै छलियै जे बेटाके विकलांगके अथीमे भेटैए? बेटा है विकलांग, ओकरा अथी दै महीना दै है 400 के रुपैआ बुझाइए। ओ तऽ विकलांग पेंशन दैत हेतै ने? आओर घर तर लए जे छै से कोनो टाका ताका किछु? नहि। मुखिया जी से जे छै से एम्हर एला है 5 सालमे? अपने तऽ जे मुखिया हेतथि रानी देवी ओ तऽ नहिए अबैत हेतथि, हुनकर घरवला जे छै से अबै छथिन? नहि, करै कहियो नहि अबै, नहि, अपने बनबै पर लागल है सबटा। अपने बनबै? हँ, अपने बनबै पर लागल है, ककरो ओ ताकै वला नहि है। की नाम है अहाँके? हमर शीला देवी। शीला देवी। एहि बेर जहन अहाँ सब कहै छियै जे मुखिया अहाँके किछु केबे नहि केला, ओ कहै छथि जे कोरिके वोट नहि देबै, एहिठुनका लोक हमरा वोट नहि देने अइ तऽ किछु काज नहि करबै, एहि बेर जब वोट मङ्गै लए एता तऽ की कहबनि? हमरा सब वोट नहि हुनका देबै, काजे नहि करै छथिन तऽ वोट किया देबै हुनका? जे हमरा ओकर काज करथिन वोट देबै, सुधीर मुखिया काज करथिन हुनका वोट देबै। देखियौ, अहाँ वोट ककरा देबै अहाँके व्यक्तिगत अथी अइ से हम नहि पूछि रहल छी। हुनका सबके वोट नहि देबै हम की झबरा मुखियाके, एहि दुआरे हमरा आरके मोनके बात है, एहि दुआरे जे ई सब कामे नहि करै तऽ की देबै, ताहि दुआरे हमरा आरके नहि इन्दिरा आवास देलक, ई प्रधानमंत्री वाला योजना आयल है सेहो नहि देलक, राशन कार्ड सेहो नहि बनौलक। अहूँके राशन कार्ड नहि? हमरो सबके राशन कार्ड नहि है। आब तऽ अहाँ वृद्धा पेंशन वाला उम्र मे जा रहल। जुअनका पेंशन देबे ने करे, वृद्धा पेंशन वला के झकैया? जुअनका पेंशन तऽ एखन शुरू नहि भेलैए, तऽ कतऽसँ भेटत से? नहि नहि, ताहि दुआरे तऽ ओकर तऽ राशन कार्डके आवश्यकता सबके नहि यौ घरमे। आ जेना 6 गोटे छै परिवारमे, तऽ ओकर देबऽके चाही कि नहि? से नहि दैए हमरा सबके, ताहि दुआरे। तऽ कुल मिला कऽ जे छै से बहुत जगहसँ एहन तरहक शिकायत अबै छै जे फल्लाँ ठामसँ हमरा वोट नहि भेटल, तऽ तैँ जे छै से हम एहिठुनका जे लोकसभ छथि तिनका सबके जे छै से काज हम नहि करबनि। की की कहलियै से कहू। जे धनिक है तकरा चारि चारि बाप तक चारूके कोल्ली घसि देने है, आ गरीब, आ जे गरीब है तकरा राशनो नहि, लेट्रिन नहि, कुछो नहि, गरीबके कोनो नहि। एक आदमीके ओहि बगली रहैके व्यवस्था नहि, दुइए प्राणी है, पानि चुअैत रहै आ पन्नी टाँगि कऽ रहै, किछु नहि दै है ओकरा, किछु नहि। एनी गरीबके किछु देबे नहि करै, खाली धनिकहा सब लऽ लेने है सब। आ चारि बाप तऽ चारूके कोलनी दऽ देलकै ई रानी देवी, चारूके, चारू धनिकके, चारू बाप के। तऽ कमसँ कम प्रतिकार तऽ करबाक चाही ने, मुखिया जीके पूछि पुछतियै ने। मुखिया जीके कहै छियै, कहै अहाँ ई वोट नहि देली, नहि काम करब अहाँ आरके कुछो नहि। 5 साल कहला जे अहाँ औरी वोट नहि देली तऽ अहाँ औरीके काज नहि करब, तऽ एखन जे वोट मङ्गै लए औता तऽ की कहबनि एखन? तब कहबै से नहि देब वोट, नहि चिन्है छी अहाँके, के छी मुखिया, भले दौ आ नहि दौ, कहबै नहि चिन्है छी, नहि देब, नहि देब वोट। आ पुरना मुखिया रहए सुधीर मुखिया, तऽ राशनो कार्ड देने है, तऽ हँ वएह देने है, तऽ राशन खाइ छी। ई रानी देवी किछु नहि देलक, किछु नहि केलक, किछु नहि, रानी देवी किछु नहि, खाली धनिक हाथ। देखियौ, दरअसल बात ई छै जे एक बेर अगर केओ गोटा जनप्रतिनिधि बनि जाइत छथि तऽ तकरा बाद हुनका लगै छनि जे ई कुर्सी जे छै से दीर्घकालिक लेल छै, लेकिन नहि, कुर्सी जे छै से चलायमान छै। आओर लोकतंत्रके इएह खूबसूरती छै जे 5 सालके बाद पुनः एक बेर ओ चीज तय करबाक या निर्णय करबाक जे अधिकार छै से आम जनतेके होइत छै। तऽ जे केओ गोटा जे जनप्रतिनिधि चाहे केओ गोटा होइत छै, नीचाँसँ लऽ कऽ ऊपर तक जे एना कऽ 5 साल सीना चौड़ा करैत छथिन, तऽ 5 सालके बाद पुनः हुनका इएह जनता लग अबैके पड़ैत छनि। तखन जे छै उएह परिस्थितिमे जँ ओ मुखिया कहै छथिन जे अहाँसभ कोइरी छी, अहाँसभ कुर्मी छी, अहाँ अलाना छी, ठिमकाना छी, फलाना छी, वा हमरा एहिठामसँ वोट नहि भेटल अइ तऽ हम अहाँके काज नहि करब, तऽ ओहने ओहने मुखियाके प्रति जे हमरा सभक कैमरा या माइक जाइ छै तऽ कतहु बढ़नीसँ जे छै से झटाइ छै, कतहु पथियासँ चानि फोड़ै छै, तऽ कतहुके मुखिया मरि जाइत छै। तऽ ई एकटा जे छै से सबक छै, ई एकटा सवाल छै जनप्रतिनिधि सभक लेल, कारण एहि दुआरे जे आब पंचायत इलेक्शनमे सेहो माइक पहुँच रहल छै। एहि पंचवर्षीयसँ पहिले कमसँ कम बिहारक जे मुखिया सब छलाह हे आओर खास कऽ मिथिला क्षेत्रके, ओ सब बुझितो नहि छलखिन हेँ जे पंचायतके सेहो रिपोर्टिंग हेतै आओर एहि स्तरके रिपोर्टिंग हेतै। तऽ सवाल जे छै से जँ जनताके हेतै तऽ ओ सवाल लऽ कऽ हमरा सब जे जनप्रतिनिधि छथि तिनका लग तक पहुँचबे करबनि, आओर हर मुखियाके जे छै से एहि चीजके लेल तैयार हुअ पड़तनि जे जनताके आवाज छै ओहि आवाजके पहुँचेनाइ हमरा सभक काज अइ, आओर ओ काज जे छै से अहिना अहर्निश अनवरत जे छै से हमरा सब करैत रहब। आओर फेर अगिला कोनो पंचायतमे ओहिठुनका जे वस्तुस्थिति छै तकर लेखा जोखा लऽ कऽ जे छै से अपने सभक सोझाँ आयब। ताधरिके लेल बनल रहू मिथिला मिररके सङ्ग। एक बेर फेरसँ जे चैनलके सब्सक्राइब करी, जँ फेसबुक पेजपर देखैत छी तऽ ओकरा लाइक आओर शेयर अवश्य करी। अन्तमे जे छै से शारदीय दुर्गा पूजा शुरू भऽ गेल छै, सभ गोटाके अनन्त शुभकामना दैत अगिला पंचायतमे चलै छी। ताधरि सहयोगी राजीव चौधरी सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, इनरवा, खजौली, मधुबनी।